यह जीवन हमरा सबके एके बेर भेटैत अछि आ जीवन बहुत अनमोल छथि। जँ ई जीवनके जियऽ के अछि तँ ओहिना जी नहि सकै छी तँ यैह जीवन एना कहियौ कि नीरस भऽ जाइ अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया प्रस्तुत कऽ रहल छथि कार्यक्रम आशक इजोत अहाँके परमेश्वर के राह मे आगा बढ़ेबा मे सहयोग करैत आ अहाँ खुशहाल जीवन जी सकियौ। कृपया कऽ कऽ अहाँ देखू सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनके राह बनल रहै। आशाक इजोत में हम अहाँक अभिनंदन एक बेर आर प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन पवित्र पोथी बाइबलक एकटा नव पोथीक अध्ययन आरंभ कऽ रहल छी। एहि पोथीक नाम थिक दोसर इतिहास। पहिल इतिहासक अध्ययन में हमरा सब एहि विचारक ऊपर पहुँचलहुँ हैं जे मंदिर निर्माणक हेतु दाऊद समस्त बातक इंतजाम कऽ कऽ उत्साहित भेलाह जे हुनक पूत सुलेमान मंदिर बना देतैक। अर्थात पहिल इतिहासक पोथी में हमरा सब राजा दाऊदक विषय में सुनैत छी आ एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद पैघ वंशक परंपरा सँ छथि, अर्थात ओ एकटा पैघ वंश परंपराक एहिठाम प्रतिष्ठित कऽ कऽ एहि संसार सँ विदा होइत छथि। आदम सँ लऽ कऽ दाऊद धरि बहुत बातक हमरा सब सीखैत छी। प्रभु यीशुक वंशावलीक विषय में हमरा सब मत्तीक रचल सुसमाचार में सुनैत छी आ एहि बातक हमरा सब आरम्भोक पोथी में सेहो देखैत छी। एहि अध्याय के एक पद सँ होइत अछि। हमरा सब और एक बेर देखब जे दोसर इतिहासक पोथी में परमेश्वरक इच्छा के प्रकट कयल गेल अछि। शमूएलक पोथी में और राजाक पोथी में मनुखक इच्छाक विषय में बखान कयल गेल अछि, मुदा पहिल इतिहासक पोथी में दाऊदक विषय में बड़ रुचिकर रीति सँ बतायल गेल अछि। आ दाऊद परमेश्वरक भवन के बनौने छथि से हम तऽ नहि बाजि सकैत छी, मुदा ओ परमेश्वरक भवनक बनाबय के सबटा उपाय कऽ देने छथि जाहि सँ हुनक पूत सुलेमान परमेश्वरक भवनक नीक सँ बना देग। दोसर इतिहासक पोथी में हमरा सब दू मुख्य प्रभागक देखैत छी। पहिल अछि मंदिरक निर्माणक काज आ दोसर मुख्य विषय अछि जागृति। ई पोथी ओहि कालक राजाक वंशक विषय में बताबैत अछि, मुदा जाहि काल में दाऊदक वंशावलीक ऊपर हमरा लोकनि देखैत छी। पहिल 9 अध्याय सुलेमानक राजाक कालक विषय में बखान करैत अछि आ ओहिमे से जे छठम अध्याय परमेश्वरक भवनक बनेबाक ऊपर बखान करैत अछि। ई बड़ रुचिकर कथा अछि जे मंदिर निर्माण सुलेमानक महान कथामृतक बा एना कहियो हुनका हाथ से प्रभु करा दैत छथि जे पवित्र पोथी बाइबिल में अंकित अछि। लोक सर्वदा सुलेमानक अधिक पत्नीक विषय में कथा करैत छथि कि ओ बहुत पत्नी से विवाह कऽ लेने रहथि, मुदा एहि विषय पर तऽ हम आजुक दिन नहि पढ़ब। निस्संदेह हुनका लग बहुत पत्नी रहनि, एहि कोनो शक नहि, मुदा सुलेमानक अतेक पत्नी राखैक अधिकार प्रभु देने रहथि से हम नहि कहब, किएक तऽ एहि बातक अधिकार प्रभु हुनका नहि देने रहनि। शायद राजाक व्यवहारक कारण ई बात हुनका संगे भेल होइतेक, मुदा कारण जे रहैक, बँटवाराक एक काज इहो छल, अर्थात जहन राज बँटि गेलैक, अर्थात देशक जहन बँटवारा भऽ गेलैक तऽ बहुत विद्वान सब कहैत छथि कि यैह ओहि कारणमे सँ एक कारण रहैक जे राजक बँटवारा भऽ गेलैक। ई बात तऽ स्पष्ट भऽ जाइत अछि जे प्रभु यीशुके छोड़ि कऽ आर दोसर कोनो मनुख एहि काजक नहि कऽ सकैत छथि, अर्थात उद्धारक काजक नहि कऽ सकैत छथि आ नहि केओ उद्धारक बाटक मनुख जातिक लेल खोलि सकैत छथि। ई काज मात्र प्रभु यीशु मसीहके हाथसँ भऽ सकैछ। तैं अहाँ दोसर इतिहासक पोथीक मुख्य विषयमे भेल सुलेमानक मंदिर बनेबाक काज आ परमेश्वरक लेखक एहि बातक बताबैत छथि बा एना कहियो कि प्रेरणा देने छथि कि ओ कोनाक परमेश्वरक मंदिरक बनाबैत छथि तकर बखान एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। दसम अध्याय सँ लऽ कऽ एहि पोथीक अंतिम अध्याय धरि राजाक विभाजनक विषयमे बखान कयल गेल छैक। राजाक विभाजनक बाद जतेक राजा सब भेलाह ओ सब राजा बहुत प्रभावकारी नहि रहथि। तें बहुत लोक कहै छै जे राजाक विभाजनक बादमे कोनो राजा नीक नहि छलाह। उत्तरी राजाक ऊपर केओ ध्यान नहि दैत रहथि, तें कहल जाइत अछि जे ओ राज बड्ड खून खराबासँ भरि गेल रहैक। एहि पोथीमे विशेष कऽ कऽ दक्षिणी राजाक ऊपर ध्यान देबल गेल अछि, मुदा एहिके बादो ओहि राजामे सँ एहन राजा सब नहि भेल छलाह जिनका हमरा लोकनि नीक बाजि सकैत छी। मुदा हुनकामे सँ 5टा राजा एहन भेल छलाह जिनका हमरा लोकनि नीक राजा बाजि सकैत छी आ हुनके कालमे इसराइलमे आ यहूदा प्रदेशमे जागृति आयल रहनि। ओहिमे सँ छलाह आशा, यहोशापात, योएल और हिजकिया। ई सब बड प्रसिद्ध इसराइली राजा भेलाह आ इएह पाँचो महान राजा भेल रहथि जकरा विषयमे हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। मुदा हुनके कालमे राष्ट्रमे पुनः जागृति आबि गेल रहैक। परमेश्वर एहिठाम जागृतिक ऊपर बड़ जोर दैत छथि, किएक तऽ जँ हमरा सभक जिनगीमे जागृति नहि आयत तऽ हमरा सब कोना कऽ परमेश्वरक राजक बढ़ोतरीक लेल काज कऽ सकलहुँ हेँ। ओहिमे सँ हमरा सब एहि बातक जानैत छी जे जोर दऽ कऽ प्रार्थना करबाक जरूरत अछि। जँ अहाँक जिनगी प्रार्थनासँ भरल नहि अछि तहन अहाँक जिनगी प्रभावकारी नहि होइत। अहाँ अपन परिवारोक लेल बहुत बेसी प्रभावकारी नहि होयब जँ अहाँक जिनगी प्रार्थनासँ भरल नहि होइत। हमर श्रोता मित्र, ई बात बड अनुग्रहक अछि कि हमरा सब प्रभुसँ प्रार्थना करबाक अवसर पाबि रहल छी, मुदा एहिके बादो हमरा लोकनि प्रार्थना नहि करैत छी। एहिठाम प्रभुक महिमाक जँ प्रकट होइत अहाँ देखबाक इच्छा राखैत छी तऽ प्रार्थनाक जिनगीके बिताउ। एहि बातक कहियो हमरा सभक नहि बिसरेबाक छै जे परमेश्वर बड कमजोर छथि से हमरा लोकनि कहियो नहि बुझी कि परमेश्वर बड कमजोर छथि। जँ परमेश्वर कमजोर रहतियै तऽ अतेक पैघ संसारक निर्माण हुनका हाथसँ कहियो संभव नहि होतियै। अपन सृष्टि पर ओ दया करैत छथि, मुदा हमर सभक पापक माफ करबाक लेल सेहो तैयार छथि। तेँ परमेश्वर अपन रचना पर बड़ दया राखैत छथिन। तेँ हमरा सभक परमेश्वरक महिमाक अपन जिनगीमे देखबाक आवश्यकता थिक। जँ हमरा सब एहि बातक ऊपर जोर देब तऽ हमरा लोकनि एहि बातक बड़ नीकसँ परमेश्वरक महिमाक साथ देख सकैत छी। जँ हमरा सब परमेश्वरक बातक जानब आ बुझब तहने एहि बातक बड़ नीक रीतिसँ बुझि कऽ परमेश्वरक महिमाके जानि सकैत छी। जिनगीमे नहि आयत, किएक तऽ जागृति इजोतक प्रभुके छोड़ि कऽ आओर दोसर केओ नहि आनि सकैत छथि। एहिठाम देखियौ कि जागृति रूपी इजोत जे एहि संसारमे आबि सकैत अछि तऽ प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आओर दोसर केओ नहि आनि सकैत छथि सही अर्थमे। मुदा ओहि कालक राजा सब एहि बातक खूब जोर देलनि कि प्रभुक जागृति संसारमे मनुख जातिके हृदयमे आबैक। तेँ एहि तरह दोसर इतिहासक पोथीक मुख्य आधार राजाके जीवनक ऊपर निर्भर करैत अछि, जे राजा दाऊदक वंश परंपराक ऊपर निर्भर करैत अछि आ 5 राजाके विशेष आदर आ सम्मान और स्थान देबल गेल छनि, किएक तऽ हुनका कालमे इसराइली राज्यमे जागृति आयल रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी मित्रवर कि प्रभु कतेक महान रीतिसँ हुनका सभक जिनगीमे काज करैत छिन। जे जागृति आयल छल ओहि पोथीके समापनक इसराइलीके 70 बरखक सीरियामे जे गुलामीके समापनसँ होइत अछि, किएक तऽ एहि सम्बन्धमे पोथीमे कोनो विशेष कालक विषयमे नहि बतौने अछि आ इएह सब बातक उल्लेख एहिठाम बड गहराईके साथ कयल गेल अछि जे परमेश्वरक इच्छाक अनुसार एहि पोथीमे समाहित कयल गेल अछि। ई कहियो नहि अहाँ बता सकैत छी कि हम कतऽ अखन ठाढ़ छी। इतिहासक पोथीके जे विद्वान छथि ओ सब कहैत छथि कि एहि पोथीके लेखक एजरा छलाह आ हुनके एहि पोथीके लेखक मानल जाइत अछि। जेना हमरा लोकनि पहिल इतिहासक पोथीमे देखलहुँ हँ, ओहि तरह दोसर इतिहासक पोथी हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। दोसर इतिहासक पोथीक विभाजन एहि तरह कयल जा सकैछ। ध्यान दियौक, दोसर इतिहासक पोथीक विभाजन हमरा लोकनि एहि तरह कऽ सकलहुँ हँ बा एहि पोथीक विभाजन एहि तरह कयल जा सकैछ। पहिल विभाजन भेल सलोमनक राजकाल आ 1 अध्यायसँ लऽ कऽ 9 अध्याय धरि, आ दोसर विभाजन अछि राजक विभाजन और यहूदा राजाक इतिहास। 10 अध्यायसँ लऽ कऽ 36 अध्याय धरि एहि बातक ऊपर प्रभाव देबल गेल अछि। मुदा पहिल जे 9 अध्याय भेल ओहि विषयमे अर्थात ओहिमे हमरा लोकनि सलोमनक राजाक विषयमे अर्थात सुलेमानक राजाक विषयमे देखैत छियनि। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हँ कि हमरा सब एहि पोथीके कोना कऽ विभाजित कऽ कऽ तकर अध्ययन कऽ सकैत छी। आब हमरा सब देखब कि आशाक अध्ययनक विषयमे जँ हमरा लोकनि देखब तकरा 14 पदसँ लऽ कऽ 16 पद धरि अछि। आ दोसर बात जँ हमरा लोकनि देखै छी तऽ यहोशापातक अध्याय हमरा लोकनि अध्ययन कऽ सकै छी 17 अध्यायसँ लऽ कऽ 20 अध्याय धरि। तकरा बाद युवासक राजकाल के बखान हमरा लोकनि 23 अध्यायसँ लऽ कऽ 24 अध्यायमे देखै छी। आ तकरा बाद हिजकियाके राजकालक विषयमे हमरा लोकनि 29 अध्यायसँ लऽ कऽ 32 अध्याय धरि अध्ययन करै छी। आ तकरा बाद योशियाके राजकालक विषयमे बखान 34 अध्यायसँ लऽ कऽ 35 अध्यायमे हमरा लोकनि देखै छी। दाऊदक पूत सुलेमान राजमे स्थिर भऽ गेलाह आ हुनक प्रभु परमेश्वर हुनका संगे रहलाह आ हुनका बहुते बढ़ा देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी 1 अध्याय के 1 पद के कि दाऊदक पूत सुलेमान के राजा के स्थिर कऽ देलनि आ हुनक प्रभु परमेश्वर हुनका संगे छलाह आ हुनक बहुते बढ़ा देलनि। तहन एहि पदक हमरा लोकनि पढ़ि कऽ देखब तऽ बेसी नीक रहत। दाऊदक पूत सुलेमान के राज के प्रभु स्थिर कऽ देलनि आ प्रभु परमेश्वर हुनका संगे छलाह आ हुनक राजक ओ बढ़ा देलनि। हमर भाई बहिन, पिता परमेश्वर जहन हमरा सभक संगे रहैत छथि तऽ एहि बातक ज्ञान हमरो सभक खूब नीकसँ भऽ जाइत अछि। हमर भाई बहिन, एहि बातक अहूँ खूब नीकसँ सीख सकैत छी। तहन हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि एहि पोथीक अध्ययन हमरा लोकनि कोना कऽ सकैत छी। आब हमरा सब एक अध्यायक अध्ययन आरम्भ कऽ देलहुँ हेँ। अहाँके स्मरण होइत जे एक बेर हम बाजने रहौं जे सुलेमानक दाऊदक चुनने नहि रहथि, ओ परमेश्वरक चुनाव छलाह। एक बेर और ध्यान दियौक कि सुलेमानक राजाक रूपमे दाऊद नहि चुनने रहथि, मुदा सुलेमान परमेश्वरक चुनाव छलाह। आ और एक बेर कहब जे दाऊद नहि चाहैत रहथि जे सुलेमान राजा बने, मुदा हुनक इच्छा तऽ इएह रहनि जे हुनक पुत दोसर जे रहनि वएह राजा बनेके, किएक तऽ ओ बलशाली रहथि आ सुलेमान बलशाली नहि छलाह, ओ तऽ सुकुमार रहथि। तैँ दाऊदक इच्छा नहि रहनि कि ओ राजा बनेके। अबसालोमसँ बड्ड ओ प्रेम करैत छलाह आ जहन अबसालोमोके खून भऽ गेल रहनि तहन ओहि कालमे दाऊद हृदय खोलि कऽ हृदय तोड़ि कऽ खूब कानैत रहथि। एहि बातक हमरा लोकनि सीख चुकल छी। मुदा प्रभुके तऽ दाऊदक पुत सुलेमानक राजाक प्रतिष्ठित और मजबूत कऽ देने रहथि आ वएह प्रभुक भवनक निर्माणक मुख्य सोताक भेलाह। प्रभुक राजाक बँटवारा सुलेमानक कालमे दाऊदक कारणे हुआ नहि देने रहथि, ई नहि कि सुलेमानक कारणे। कनि ध्यान दियौ कि प्रभु एहि राजाक बँटवारा वा एहि देशक बँटवारा सुलेमानक कारणे नहि, मुदा दाऊदक कारणे नहि हुआ देने रहनि, जाहिसँ लोग ई बुझे कि राजा बड कमजोर रहे, तैं राजाक विभाजन भऽ गेलैक। आ सुलेमान समस्त इसराइलीसँ अर्थात सहस्रपति, शतपति, न्यायो आ इसराइलीके सब धनिक लोकसँ जे पितरक घरानाक मुख्य मुख्य पुरुष छलाह हुनकासँ कथा करलखिन। एहि बातक अहाँ दोसर पदमे देख सकैत छी, जकरा एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ हेँ। अहाँ देख रहल छी जे इसराइलक अगुआसँ ओ सब भेंट करैत छलाह आ सुलेमान पूरा मंडली समेत गिबोनोक ऊंच स्थान पर गेलाह, किएक तऽ परमेश्वरक मिलाप वाला तंबू जकरा मूसा प्रभुक दास जंगल के बनौने रहैत ओ ओहिठाम छलैक। दोसर इतिहासक पोथी तकर 1 अध्याय तकर 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। मिलाप वाला तंबू गिबोन में छल। अहाँके याद होइत जे संदूक परमेश्वरक जे छल ओहि संदूकक राजा दाऊद यरूशलेम में आनने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि एकटा बड पैघ काज परमेश्वरक आदर में दाऊद अपन जिंदगी के काल में कऽ देने रहथिन। हमरो सब अपन अपन जिंदगी में परमेश्वरक लेल बहुत पैघ पैघ काजक कऽ सकैत छी, मुदा परमेश्वरक संदूकक दाऊद कृत्यारीमसँ ओहि स्थान पर लऽ अनने रहथि जकरा ओ हुनका लेल तैयार कयने रहथि। ओ तऽ हुनका लेल यरूशलेममे एकटा तम्बूक ठाढ़ करबोने रहथि। आ पितरक जे वेदी अरीक पूत बसेलक जेहुरक पोता छलाह बनबोने रहथि, ओ गिबोनमे प्रभुक निवासक सन्मुखमे छल। तैं सुलेमान मंडली समेत हुनका लग अयलाह। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि राजा सुलेमान राजा बनलाके बाद अपन ओहि लोकक आदर दैत छथि जे आदरक के पात्र छलाह। जँ अहाँ प्रभुक दृष्टिमे हुनक आदरक पात्र छी तऽ प्रभु अहूँक लग आबि सकैत छथि। जेना एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि स्वयं सुलेमान हुनका लग जाइत छथि, किएक तऽ ओ एकटा महान कारीगर रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि सुलेमानोके हृदय परमेश्वर पवित्र कऽ देने रहथि आ हुनको हृदयमे परमेश्वरक भवन बनेबाक इच्छा बलवती भऽ गेल रहनि। ओ सब पित्तलक वेदीक बनेबाक प्रभुक संदूकक लग जाय चाहैत रहथि। ओ हुनका लग संदूकक माध्यमसँ नहि जा सकैत रहथि। दोसर शब्दमे अर्थ निकलैत अछि कि ओ नहि जा सकैत रहथि, जे लोक प्रभुक लग बड आसानीसँ नहि जाय आबैत सकैत रहैत, किएक तऽ पवित्रताके छोड़ि कऽ आर दोसर कोनो बात प्रभुक लग नहि जाइत अछि। हम अहाँके एक बेर आओर स्मरण दिया दैत छी कि कोनो अपवित्र वस्तु प्रभुक मन्दिरमे प्रवेश नहि कऽ सकैत अछि, अर्थात प्रभुक राजमे कोनो अपवित्र वस्तु नहि जा सकैछ। एहि बातक एहिठाम सेहो एहि पोथीमे सिद्ध भऽ रहल अछि। तैँ बहुत विद्वान सब कहैत छथि कि इतिहासक पोथी परमेश्वरक मनक इच्छाके पोथी थिक। आ सुलेमान ओहिठाम पीतलक वेदीके लग जाके जे प्रभुक लग मिलापवला तम्बूक लगमे रहनि तकरा ऊपर 1000 होम बलि चढ़ौलथि, अर्थात 1000 होम बलिक ओ चढ़ौलथि। आ प्रभुमे सुलेमानक ई बात अब अहाँक लगमे बड्ड नीक छलाह, अर्थात सुलेमानक कालमे प्रभुक वेदीक आराधनाक आरम्भ भऽ गेल रहैक। प्रभु मात्र अब्राहमक संगे नहि, मुदा ओ दाऊदक संगे बाचा सेहो बान्हने रहथि। तकरा अहाँ गिनतीके पोथीमे सेहो देख सकैत छी, किएक तऽ एहि बातक अध्ययन हमरा लोकनि कऽ चुकलहुँ हेँ। एहिठाम पवित्रताके साथ परमेश्वरक अध्ययन के पोथीके अध्ययन हमरा लोकनि कऽ रहल छी। ई कतेक नीक आ मनभावन कथा भेल। आब अहाँ हमरा ज्ञान बुद्धि दियक जाहिसँ हम अहाँक अतेक पैघ प्रजाके देखभाल कऽ सकी। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि दाऊद पिता परमेश्वरसँ बुद्धि ज्ञान मांगैत छथि। हमरा सभक आगू परमेश्वर आबेक तऽ हमरा सब धन सम्पत्ति विद्या मांगी, मुदा एहिठाम हमरा लोकनि दाऊदक देखैत छियनि हुनक पुतहके कि ओ की मांगैत छथि। अर्थात एहिठाम सुलेमान जे दाऊदक पूत रहथि ओ प्रभुसँ बुद्धि मांगैत छथि। ओ कहैत छथि, हे प्रभु, अहाँ हमरा ज्ञान बुद्धि दियौक जाहिसँ हम अहाँक अतेक पैघ प्रजाके देखभाल कऽ सकी। एहि बातक उल्लेख एहिठाम 10 पदमे पाओल जाइत अछि। एहिठाम ओ कोनो तरहक लोभ लालच नहि करैत छथि, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि जँ हम बुद्धि प्रभुसँ मांगि लेब आ जँ प्रभु हमरा बुधियार बना देत तहन प्रभुक राजाके हम खूब नीकसँ चला सकब आ हुनक जे प्रजा थिक तकरा ऊपर हमर प्रभाव सेहो बनल रहत। पहिल इतिहासक पोथीमे दाऊदक राजाक कालमे एहि बातक विरोध शायद नहि भेल रहैक, मुदा अखन भऽ सकैत रहैक। एहिके बादो एहिठाम सुलेमान प्रभुसँ बुद्धि ज्ञान मांगैत छथिन। सुलेमान बुद्धिक दानक लेल प्रभुसँ प्रार्थना करैत छथि जे हमरा ज्ञान दियौक, आ प्रभु परमेश्वर सुलेमानक ज्ञान प्रदान करैत छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। प्रभुके एहि बातसँ बड़ प्रसन्नता भेलनि कि सुलेमान बुद्धि ज्ञान हमरासँ मांगैत छथि आर कोनो दोसर बात नहि मांगैत छथि। सुलेमानक बुद्धिके दान प्रभु दैत छथिन। परमेश्वर सुलेमानसँ कहलनि, अहाँके जे एहन मन भेल, अहाँ नहि तऽ धन मांगलहुँ हेँ आ नहि सम्पत्ति मांगलहुँ हेँ आ नहि स्वार्थ मांगलहुँ हेँ आ नहि कोनो तरहके सामर्थ्य मांगलहुँ हेँ आ नहि ऐश्वर्य मांगलहुँ हेँ आ नहि बैरीके ऊपर विजयके वरदान मांगलहुँ हेँ आ नहि दीर्घायु होयबाक लेल जीवन मांगलहुँ हेँ, मात्र अहाँ बुद्धि आ ज्ञानक दान हमरासँ मांगलहुँ हेँ, जाहिसँ अहाँ हमर प्रजाके, जकरा ऊपर हम अहाँके राजा बनेलहुँ हेँ, नियुक्त कयलहुँ हेँ, तकरा अहाँ खूब नीकसँ चला सकी। एहि कारणे बुद्धि आ ज्ञान अहाँके देवल जा रहल अछि और हम अहाँके अतेक धन आ जन आ सब किछु दऽ देब, तकरा अहाँ आगू देख सकैत छी, दऽ देब, ऐश्वर्य दऽ देब, नहि तऽ जहिया कहियो कोनो राजाक आजुक दिन धरि भेटल अछि आ नहि अहाँके बाद और केकरो दोसर राजाके भेटतनि। एहिठाम प्रभु परमेश्वरक ओहि बातक हमरा लोकनि देखै छी, किएक तऽ सुलेमानक मनमे ई बात रहनि कि हम प्रभुसँ आर दोसर कोनो वस्तुके नहि मांगब, किएक तऽ प्रभु परमेश्वर जँ हमरा ज्ञान बुद्धि दऽ देताह तहन हम हुनकासँ प्रार्थना करबनि आ सब किछु हमरा भेट जायत। एहिठाम हमरा लोकनि 12 पदक आखिरी प्रभागके एक बेर आर देखब। धन सम्पत्ति आर ऐश्वर्य दऽ देब, जे नहि तऽ पहिने कहियो कोनो राजाके आजुक दिन धरि भेटल रहनि आ नहि अहाँके बाद आर केकरो दोसर राजाके एहि तरहक भेटथिन। प्रभु हुनका प्रार्थनाके सुनि कऽ, अर्थात प्रभु हुनक प्रार्थनाके सुनि कऽ एहि बातक हिसाब किताब हुनकासँ लगा देलनि। एहिठाम हमर मित्रवर हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनकासँ कतेक प्रेम राखैत रहथिन, एहि दुआरे जे आर ओ दोसर कोनो वस्तुके नहि मांगि कऽ मुदा प्रभुसँ ओ ज्ञान बुद्धि मंगलखिन। एहि बातसँ प्रभु परमेश्वर बड़ प्रसन्न भेलाह आ सुलेमानक हुनक इच्छाक अनुसार हुनका दान दऽ देलनि। यरूशलेममे ई बात प्रकट भऽ जाइत अछि आ तकरा बाद 13 पदसँ लऽ कऽ 17 पद धरि एहि बातक अभिव्यक्ति होइत अछि जे प्रभु हुनका संगे छलाह। हमर भाय बहिन, प्रभु अहाँसँ बड्ड प्रेम करैत छथि आ हुनक प्रेमक बखान आर केओ दोसर गोटे नहि कऽ सकैत छथि। एहि तरहे हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक ज्ञान हुनका जिंदगीमे आबि गेल रहनि। सुलेमान कतेक समृद्ध हुनका बना देने रहनि, एहि बातक सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। अर्थात सुलेमानक प्रभु परमेश्वर बड समृद्ध बना देलनि, जेनाकि हमरा लोकनि हुनका वचनमे स्वयं देखलहुँ हेँ। प्रभु स्वयं कहलखिन कि हम अहाँके अतेक धन जन ऐश्वर्य आ नाम दऽ देब जे ओतेक नाम आ ओतेक ऐश्वर्य ओतेक धन आजुक दिन धरि हम कोनो राजाके नहि देने छियनि आ नहि आगुओके कालमे आ दोसर कोनो राजाके देबैके। एहि तरह पिता परमेश्वर हुनका महान बना देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एक महान पिता के महान पुतक रूप में सुलेमान संपूर्ण इसराइली राष्ट्र में प्रसिद्ध भऽ जाइत छथि। हमरो सभक इएह काज अछि कि जेना हमर पिता नीक लोक छथि तऽ हमहूँ अपन पिताक जकाँ नीक लोक बनी, जाहिसँ परमेश्वरक महिमा हमरा परिवारमे, अहाँके परिवारमे आ जे केओ प्रभु पर विश्वास करैत छथि हुनका परिवारमे बनल रहैक। एकटा रथ तऽ 600 सिक्का आ 400 एकटा घोड़ा 150 सिक्का चानी पर मिस्रसँ आबैत रहैक। और एहिठाम तऽ हित्तीके, एहिठाम सप्रतिक राजाके और आरामक राजाके लेल हुनके द्वारा आनल जाइत रहैक। पहिल इतिहासक पोथीमे हमरा लोकनि एहि तरहक सांकेतिक देखैत छी, मुदा अहूठाम दोसर इतिहासक पोथी तकर 1 अध्यायके 17 पदक जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि बातक अहाँ पाबि सकैत छी। पद 17 सुलेमानक ऐश्वर्य आ हुनक समृद्धिक विषयमे बखान करैत अछि कि ओ कतेक समृद्ध भऽ गेल छलाह, अर्थात पिता परमेश्वर हुनका कतेक समृद्ध बना देने रहनि कि एक एकटा रथ 600 सिक्का चानी के और एक एकटा घोड़ा 150 सय सिक्का चानी के मिस्र सँ आबैत रहैक। और एहिठाम जे पद हित्ती के आ जे समुद्रक राजाक रहैक ओ आरामक राजाक लेल हुनके द्वारा आनल जाइत रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि समस्त बातमे पिता परमेश्वर हुनका बड्ड समृद्ध कऽ देने रहनि, अर्थात सम्पूर्ण इसराइली राष्ट्रमे शान्ति आबि गेल रहैक आ सम्पूर्ण इसराइली राष्ट्र सुलेमानक राजा बनतैये शान्तिमे डूबि गेलैक आ सम्पूर्ण राष्ट्र समृद्ध सेहो भऽ गेलैक। सुलेमानक ऐश्वर्य और समृद्धि सम्पूर्ण विश्वमे आजुओक दिन धरि प्रसिद्ध अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हुनका बड्ड समृद्ध कऽ देलनि आ प्रभुक राजमे सेहो एहि बातक ज्ञान हुनका भऽ गेलनि। अब ओ बड्ड धनिक भऽ गेल छलाह, तैँ इएह कारण शायद रहैक जे ओ बहुत विवाह कऽ नेने रहथि। बहुत विद्वान सब इहो कहैत छथि कि अधिक सम्पत्ति भेलाक कारणे ओ बहुत विवाह कऽ लेने रहनि। तहन बादमे लोक सब कहैत छथिन कि इएह कारण भेलैक जे राष्ट्रक विभाजन भऽ गेल रहैक। मुदा कारण जे हुए, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हुनका अपन वचनक अनुसार समृद्ध कऽ देलनि। मुदा परमेश्वरक इच्छा हुनका जिंदगीमे पूरा भेलनि, किएक तऽ प्रभुक आदर करैत रहथिन। जँ हमरो सब प्रभुक आदर करब तऽ हमरो लोकनि ई बात पाबि सकैत छी। आशा के साथ हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह संगे जिंदगी के आरंभ कऽ सकैत छी आर आशा के साथ हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह संगे एहि संसारिक जिंदगी के समापन कऽ सकैत छी। अब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब। यीशुक प्रेम सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।